नमस्कार, अपने लोगन देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। एखनुक सबसँ बड़का खबर मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंड से आबि रहल अछि, जतऽ कोरोना सँ पहिल मौतक मामला सोझा आयल अछि। भेटल जानकारी अनुसार मृतक भटही शेर गामक निवासी छथि, जे किछु दिन पहिने कोरोना संक्रमित भऽ गेल छलाह। अचानक 14 अगस्त का हालत बिगड़ला पर मृतक के रामपट्टी स्थित कोरोना केयर सेंटर लऽ जायल गेल छल, जतऽ सँ ओकरा दरभंगा पठा देल गेल छल। एखन विभिन्न सूत्र सँ भेटल जानकारी अनुसार रविक राति में उक्त संक्रमित के मृत्यु भऽ गेल अछि। तऽ एखनुक सबसँ बड़का खबर मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंड सँ, जतऽ कोरोना सँ पहिल मौतक मामला सोझा आयल अछि। मृतक भटही शेर गामक निवासी छथि, जे किछु दिन पहिने कोरोना संक्रमित भेल छलाह आ रविक राति में हुनक मृत्यु भऽ गेल, तेहन खबर निकलि कऽ सोझा आबि रहल अछि। हालांकि एहि खबर पर प्रशासनिक पुष्टिक मोहर लागब शेष अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।